नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत है। सबसे पहले दीपावली के हार्दिक मंगलमय शुभकामनाएं। समाचार शुरू करी। अपन बेटी आ कन्या ऊपर एसिड प्रहार करने आरोप में एक गोटी पकड़ायल संबंधी प्रसंग। धनुषा में कन्या आ बेटी के एसिड प्रहार करने आरोप में एक गोटे पकड़ायल अछि। कन्या आरती शाह आ 3 वर्षक पुत्री रिया शाह ऊपर एसिड प्रहार करवला संजीव शाह पकड़ायल धनुषा प्रहरी उपरीक्षक एसपी रमेश बस्नेत जानकारी देने अछि। ओ सब किछु समय से छुटाछुट रहैत आयल आ शनि के भिनसर कन्या के लग पहुंच कर संजीव दुनू गोटे के एसिड प्रहार केने आ घटना भेल किछु समय में पकड़ाव कयल गेल एसपी बस्नेत जानकारी देने अछि। एखन पीड़ित सबके स्थानीय स्वास्थ्य संस्था में इलाज भ रहल आ थप इलाजक लेल काठमांडू ल जाय के तैयारी भ रहल सेहो बतौलनि। आरती शाह के मुंह सहित पेट आ छाती लगायत शरीर के विभिन्न भाग में एसिड लागल आ बेटी के कपार तथा बायां हाथ में एसिड लागल एसपी बस्नेत जानकारी देने अछि। प्रदेश नंबर 2 सरकार के सत्तापक्षीय सांसद सब गिराव खोजने रहस्य सार्वजनिक भेल अछि। मुख्यमंत्री के कार्यशैली प्रति असंतुष्टि जनबैत किछु प्रदेशसभा के सदस्य सब सरकार विस्थापन करबाक गुप्त योजना बना रहल खुजल अछि। स्रोत के अनुसार मुख्यमंत्री लालबाबू राउत आ किछु मंत्री सबके कार्यशैली से असंतुष्ट सांसद सब सरकार के कारण पार्टी के साख गिरा लगल कहैत सरकार विस्थापन करबाक तैयारी में लागल अछि। सरकार के विरुद्ध तत्कालीन राष्ट्रीय जनता पार्टी राजपा के सांसद भितरे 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 मोर्चाबंदी कर रहल बताओल गेल अछि। पिछला समय जनता समाजवादी पार्टी के नेता मनीष कुमार सुमन आ विक्की यादव सार्वजनिक रूप में सरकार के आलोचना कर रहल अछि। ओ सब सरकार जनता के भावना अनुसार काज कर नहीं सकल कहे पार्टी अध्यक्ष उपेंद्र यादव आ राजेंद्र महतो के सेहो दबाव दऽ रहल अछि। पार्टी के किछु केंद्रीय नेता सब सरकार परिवर्तन के खेल में लगलाक बाद सरकार संकट में पड़य लागल विश्लेषण होबय लागल अछि। राजपा प्रदेश में 2 प्रदेश के नेता तथा 27 निर्वाचित प्रदेशसभा सदस्य बिंदेश्वर प्रसाद यादव प्रदेश सरकार गिरावा सत्ता पक्ष के सांसद सब सक्रिय बनल से बात में सत्यता नहीं रहल बरु सरकार जनता के मनोभावना अनुसार काज कर नहीं सकल किछु आलोचना बढ़ल बतौलनि। यादव कहलनि हम सब सरकार गिरावा सक्रिय नहीं बनल छी बरु सरकार कोरोना नियंत्रण आ विकास निर्माण के काम में जेना भूमिका निर्वाह करय पड़ैत छल ओना नहीं कर सकल कहि कऽ पार्टी अध्यक्ष सबके सरकार के पुनर्गठन बारे में सोच दबाव दऽ रहल छी। ओ कहलनि सरकार परिवर्तन करय पड़ल तऽ पार्टी करत, हमसब करवला नहीं छी। यादव मधेश आ मधेश जनता के भावना अनुसार सरकार आगा बढ़ नहीं सकला से सरकार के नेतृत्व परिवर्तन हो पड़बाक अधिकांश सांसद सबके बुझाइ रहल रहितो सरकार गिरावी के लेल केओ गोप्य योजना नहीं बनौने प्रश्न केलनि। प्रदेश सरकार निर्माण के 2 वर्ष के बाद अविश्वास प्रस्ताव लाबऽ मिलत कानूनी व्यवस्था के कारण किछु नेता सब भीतरे में सरकार परिवर्तन खेल में शामिल भ रहल मुख्यमंत्री पक्षीय नेता सबके बुझाइ रहल अछि। स्रोतक अनुसार ओ सब दल के नेता तथा मुख्यमंत्री बनबाक लेल शीर्ष नेता सब लग दौड़ धूप सेहो बढ़ल अछि। कुकुर के टीका तथा माला लगा कऽ देल जाय वाला नीक नीक खाय वाला चीज सब खाइ दऽ कऽ पूजा कऽ कऽ आइ कुकुर तिहार मनाओल गेल अछि। प्रत्येक वर्ष के कार्तिक कृष्ण चतुर्दशी के दिन कुकुर के पूजा कयल जाइत अछि। एहि दिन के नरक चतुर्दशी सेहो कहल जाइत अछि। कार्तिक कृष्ण चतुर्दशी के दिन कुकुर के पूजा कऽ कऽ नीक खाना देलक तऽ यमलोक की यात्रा केलक पर यमराज के पहरेदार के रूप में मूल गेट में रहवाला श्याम आ सबल नाम के कुकुर सहज रूप में रास्ता छोड़ि देबाक धार्मिक विश्वास अछि। कुकुर तिहार आ नरक चतुर्दशी यम पंचम के दोसर दिन पड़बाक भेलासँ एहि वर्ष तिथि के घटफट के कारण तेसर दिन पड़ल नेपाल पंचांग निर्णायक समिति जनौलक अछि। ऐसा भिनसर कुकुर के नीक खायवला खाना दऽ कऽ ई पर्व मनाओल गेल अछि। घर में कुकुर पालऽवला सब हार्ट जेहन रोग सब नहीं लागत आधुनिक वैज्ञानिक मान्यता अछि। कुकुर घरपालुआ आज्ञाकारी घर रक्षक एवं गुण से भरिपूर्ण जानवर अछि। कुकुर के भैरव के रूप में सेहो मानल जाइत अछि। सत्यवादी धर्मराज युधिष्ठिर के स्वर्ग यात्रा में सेहो 7 देवक सौभाग्य पौने कुकुर के मानव जाति संग घनिष्ठ संबंध रहल पुराण में उल्लेख अछि। नेपाल में आई थप 1946 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित संख्या 2,08,299 पहुंचल अछि। जेना कोरोना के कारण थप 13 गोटे के मृत्यु भेल अछि त एखन धरि 1215 गोटे के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना गत 24 घंटा में थप 2503 गोटे संक्रमित ठीक भेल अछि। एखन धरि नेपाल में 1,70,632 संक्रमित ठीक भेल अछि। नेपाल में 36,452 गोट संक्रमित आइसोलेशन में अछि त 1,057 गोटे क्वारेंटाइन में अछि। एखन धरि 16,02,603 टा पीसीआर भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौलक अछि। महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटा के 112वां जन्म जयंती आई मनाओल गेल अछि। जन्म जयंती के अवसर में देवकोटा के सालिक में माल्यार्पण कयल गेल छल। महाकवि देवकोटा के जन्म विक्रम संवत 1966 में कार्तिक कृष्ण औसी अर्थात लक्ष्मी पूजा के दिन काठमांडू के दिल्ली बाजार में भेल छल। 10 वर्ष की उमेर में कविता लिखा शुरू केने देवकोटा के बहुतो महाकाव्य, खंडकाव्य, निबंध, कथा, नाटक, उपन्यास, गीत, समालोचना आ फुटकर कविता प्रकाशित अछि। नेपाली साहित्य में आधुनिक महाकाव्य लिखन शुरू केने देवकोटा के मुनामदन खंडकाव्य नेपाली भाषा में प्रकाशित एखन धरि सबसे बेसी बिक्री भेल पुस्तक अछि। नेपाली साहित्य में स्वच्छंदतावादी प्रगतिवादी धारा के प्रवर्तक देवकोटा के रचना में मानवतावाद, प्रकृति प्रेम आ क्रांतिकारिता झलकैत अछि। हुनकर सृजना में पूर्वीय आ पाश्चात्य दर्शन के संयोजन भेटैत अछि। महाकवि देवकोटा अंग्रेजी साहित्य के फ्रांसिस बेकन, चार्ल्स लैस जेहन 15 गद्य लेखक के निबंध के चयन कऽ विक्रम संवत 1997 प्रसिद्ध प्रबंध संग्रह प्रकाशन केने छलखिन। विक्रम संवत 2016 में ओ शिक्षा तथा स्वायत्त शासन मंत्री भेल समय नेपाल भरि नेपाली भाषा के अनिवार्य विषय के रूप में लागू करौने छलथि। 3 महीना में शाकुंतल महाकाव्य, 10 दिन में सुलोचना महाकाव्य आ 21 दिन में कुंजिनी खंडकाव्य लिखने देवकोटा में तुरंत कविता लिख सकबाक क्षमता रहल छल। आंसू कवि देवकोटा के कवि प्रतिभा, कविता के गुणात्मक मूल्य आ संख्यात्मक योगदान आइसियो अद्वितीय अछि। चरम आर्थिक अभाव आ पारिवारिक वियोग संगे राजनीतिक सक्रियता के बीच सेहो उच्च स्तर के साहित्य नेपाल आ नेपाली के प्रदान केने हुनकर साहित्यिक विशेषता अछि। एहि वर्ष के भाईटीका के दिन रानी पोखरी स्थित बाल गोपालेश्वर मंदिर खुला कयल जेबाक भेल अछि। सर्वसाधारण के प्रवेश मिल जका मंदिर खुलल जेबाक राष्ट्रीय पुनर्निर्माण प्राधिकरण जनौलक अछि। हरेक वर्ष भाईटीका के दिन सर्वसाधारण के लेल खुला हेबय वाला बाल गोपालेश्वर मंदिर में अपन दीदी बहिन नहीं होबला सब भाईटीका लगेबाक परंपरा चलैत आबि रहल अछि। 2072 साल के भूकंप से क्षतिग्रस्त मंदिर भरखरे मात्र पुनर्निर्माण संपन्न भेल अछि। प्राधिकरण 27 करोड़ रुपया खर्च कऽ यह महीना रानी पोखरी निर्माण संपन्न केने अछि। प्रताप मल्ल के पाला के ग्रंथकूट शैली में बनल मंदिर में बाल गोपाल शिवलिंग आ हरिशंकरी कऽ 3 मूर्ति अछि। बाल गोपालेश्वर मंदिर वर्ष में एक बेर अर्थात भाईटीका के दिन मात्र खुलित अछि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार राजीनामा देलनि अछि। ओ राज्यपाल फागू चौहान लग राजीनामा बुझौलनि अछि। राज्यपाल मुख्यमंत्री नीतीश कुमार के राजीनामा स्वीकृत केने भारतीय संचार माध्यम से जनौलक अछि। ओ तत्काल कार्यवाहक मुख्यमंत्री के रूप में कामकाज करऽ पड़ता। राज्यपाल वर्तमान मौजूद विधानसभा भंग करबाक सिफारिश केने अछि। एहि संगे अब बिहार में नया सरकार गठन की प्रक्रिया शुरू है। आगामी रेड के बेरिया 12:30 बजे बैसवला एनडीए के बैसार से पुनः नीतीश कुमार के विधायक दल के नेता चुनल जाए। एक बार पुनः वह मुख्यमंत्री बनने की संभावना रहल अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद की विदा दिया। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। दीपावली के पुनः सब गोटे के शुभकामना सहित नमस्कार।